नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। इस रात सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। जनकपुर में बचत तथा ऋण सहकारी संस्था सभक मनोमानी बढ़ैत जा रहल 4 सूत्रीय मांग रखैत नेकपा एमाले युवा संगठन युवा संघ पिराड़ी चौक पर कैलक चक्का जाम। प्रधानमंत्री के पद मुक्त करऽ के मांग करैत पड़ल रिट सर्वोच्च अदालत द्वारा खारिज। सापक कटाई सँ महोत्तरी में एक गोटे के जान गेल। दल सब बीच सहमति भेल तऽ अपने पद छोड़बाक लेल तैयार रहल प्रधानमंत्री भट्टराई कहब। आ भारतीय बैडमिंटन खिलाड़ी साइना द्वारा कांस्य पदक हासिल। जनकपुर में बचत तथा ऋण प्रवाह के लेल खोलल गेल सहकारी संस्था सभक मनोमानी बढ़ैत गेल अछि। मिलसेरिया स्थित संजान में रहल रेजा बचत तथा ऋण सहकारी संस्थाक संचालक सब बचतकर्ता सब सँ स्वयं बचत केने रकम देबऽ में आलताल केलाक बाद सर्वसाधारण सब मार खाय पड़ल अछि। संस्था में बचत केने रकम लेबाक लेल बेर बेर गेलाक बादो संचालक सब रकम देबऽ में आलताल कर रहल सेवाग्राही सब आरोप लगौने छथि। एकटा सेवाग्राही के अनुसार जमा कयल गेल 70,000 रुपया फिर्ता लेबऽ लेल गेला पर संस्था आइ काल्हि करैत आल टाल करऽ के प्रयास कर रहल अछि। तहिना संचालक सब संपर्क विहीन भेलाक बाद बचत कयल गेल रकम डूबऽ के चिंता सँ सर्वसाधारण त्रास में रहल अछि। बतबैत वीरेंद्र बाजार रहनिहार एवं बचतकर्ता मोहम्मद क्यासा। 1 लाख रुपया के ऋण जमा करा लागी, जमा केला के बाद में अहाँके 3 दिन के बाद अहाँके पैसा मिलत। जते ले 1 लाख ले या 2 लाख ले 3 लाख ले जते ले अहाँके पैसा मिलत ऋण। आ ओहिके बाद 3 दिन के बाद एली कोनो सुनवाई नहीं भेल। 1 हफ्ता के टाइम 2 हफ्ता के टाइम लिखते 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 4 महीना 5 महीना बीतल जाए, कोनो सुनवाई नहीं, सब भेट नहीं हुई। काल्हि आउ परसू आउ। सहकारी संस्था में आबद्ध दर्जनों व्यक्ति प्रत्येक दिन कार्यालय में दौड़ रहल मुदा कोनो सुनवाई नहीं भऽ रहल बचतकर्ता सबके शिकायत छैन। रकम लेबा आबय वाला बचतकर्ता सब प्राय कार्यालय में भीड़भाड़ रहैत स्थानीयवासी सब जनौलक अछि। एहि संदर्भ में तत्काल रकम के अभाव रहल आ जल्दी बचतकर्ता सबक रकम दऽ देल जेतैक संस्था संचालक सब जनौने अछि। भविष्य नीक हेतै कहैत बचतकर्ता सब दैनिक 200 रुपया सहकारी में जमा करैत आबि रहल छल। नेकपा एमाले के युवा संगठन युवा संघ नेपाल प्रधानमंत्री डाक्टर बाबुराम भट्टराई के राजीनामा सहित 4 सूत्रीय मांग रखैत जनकपुरक पिराड़ी चौक पर आइ चक्का जाम केने छल। युवा संघ द्वारा आइ 4 बजे सँ 4:30 बजे धरि कयल गेल चक्का जामक कारणे आधा घंटा यातायातक साधन आगमन में ठप भेल छल। प्रधानमंत्री भट्टराई के राजीनामा सर्वदलीय सरकारक गठन, दिन प्रतिदिन बढ़ैत जा रहल महंगी के नियंत्रण आ भ्रष्टाचार के निर्मूलन सहितक 4 सूत्रीय मांग रखैत युवा संघ आंदोलन में उतरल अछि। युवा संघ के काल्हि सेहो 4 बजे सँ 4:30 बजे धरि रामानंद चौक पर चक्का जाम करऽ के कार्यक्रम रहल युवा संघ जनौलक अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के पदमुक्त करऽ के मांग करैत पड़ल रिट सर्वोच्च अदालत खारिज केने अछि। न्यायाधीश ताहिर अली अंसारी के एकल इजलास सँ रिट निवेदन के मांग राजनीतिक विषय भेल आ ओहि में अदालत नहि बोलत कहैत खारिज केने प्रवक्ता श्रीकांत पौडेल जानकारी देने छथि। प्रधानमंत्री डाक्टर भट्टराई पदमुक्त करऽ के मांग करैत अधिवक्ता सरोज कुमार थापा आ पारसमणि भट्टराई रिट दायर केने छलैक। रिट में अंतिम संविधानक धारा 38 के 1 अनुसार सहमतीय सरकार गठन के लेल आह्वान कर राष्ट्रपति के निर्देशनात्मक आदेश देबा मांग कयल गेल छल। मुख्य सचिव छनौट प्रक्रिया में असंतुष्टि जनबैत 5 गोटे सचिव सब राजीनामा देला बाद खाली भेल मंत्रालय सब में सरकार सरुआ तथा पदस्थापना कर रहल अछि। हाल वन सचिव रहल नवीन घिमिरे के गृह सचिव बनाओल जायत। आइ साँझ माओवादी अध्यक्ष प्रचण्ड, प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई आ मुख्य सचिव लीलामणि पौडेल बीच भेल छलफल में 6 गोटे सचिव के सरुआ तथा पदस्थापना करे के सहमति भेल बताओल गेल अछि। लम्बा समय से गृह मंत्रालय बितौने घिमिरे एहि सँ पहिने 3 वर्ष धरि रक्षा मंत्रालय में सचिव छलथि। स्रोतक अनुसार सामान्य प्रशासन मंत्रालय के सचिव धरणीधर खतिवड़ा के वन मंत्रालय में सरुआ कयल जायत तो संचार मंत्रालय में महिला बाल बालिका मंत्रालय के सचिव बलानंद पौडेल के संचार मंत्रालय में लाओल जायत। संचार सचिव अभिनेन्द्र कुमार श्रेष्ठ विदा में गेलाक बाद संचार मंत्रालय सचिव विहीन रहल अछि। सर्लाहीक लालबंदी के महिला सब संगठित रूप से मौरी पालन व्यवसाय शुरू केने अछि। जनज्योति महिला मौरी पालक समूह गठन क वो सब मौरी पालन व्यवसाय शुरू केने अछि। जिला वन कार्यालय के सहयोग में तालीम आ मधुमाछी के 12टा घर मौरी पला बाद अपने से मौरी पालन दिस लागल महिला सब बतौलिया अछि। वन कार्यालय देने मौरी पालन संबंधी 2 दिने तालीम में सहभागी 11 गोटे महिला सब मिलकर सामूहिक मौरी पालन शुरू केने समूहक अध्यक्ष मसीनी सुसलिंग बतौलिया अछि। मौरी देने मह के बिक्री क सामूहिक रूप में आयोजन करे के उद्देश्य से मौरी पालन व्यवसाय शुरू कयल गेल जानकारी देने छली। महोत्तरी जिलाक श्रीपुर में आइ सापक कटाई से एक गोटे बालिका के जान गेल अछि। मृत्यु होबयवला में श्रीपुर दूरहनिहार किशुन यादव के 17 वर्षक बेटी रीना कुमारी यादव रहल पुलिस जनौलक अछि। अपने घर में सुति रहल समय आइ भोर गहुमन सांप यादव के कटने छल। यादव के तत्काल उपचारक लेल जिला अस्पताल जलेश्वर में उपचार के लेल लाओल गेल छल। हुनक उपचारक क्रम में आइ भोर निधन भेल छलनि। लगातार पड़ल पानिक कारण महोत्तरी में सर्पदंशक बीमारी बढ़ल अछि। सर्लाही में घरेलू महिला कामदार के हक सवाल में अभियान अगाडि बढ़ाओल जायत। आइ नवलपुर में संपन्न घरेलू महिला श्रमिक संबंधी जमघट में उपस्थित घरेलू स्थित श्रमिक संघक जिला संगठन गठन केने अछि। काठमांडू स्थित संघक केंद्रीय कमिटी आ नेपाल ट्रेड यूनियन कांग्रेस द्वारा संयुक्त रूप में आयोजित जमघट सँ मंदिरा आचार्य के संयोजकत्व में संघक 9 सदस्य सर्लाही जिला समिति गठन कयल गेल अछि, जाहि में उपाध्यक्ष में सुनैना शाह, सचिव में नीलम मैलानी, कोषाध्यक्ष में भवानी कोयाड़ा आ अन्य सदस्य रहल अछि। नेपाल सरकार पत्रिका सब हुलाक से अन्यत्र पठौला पर साउन 1 गते से लागू केने प्रति पत्रिका बापत 2 रुपया के टिकट टाँसक व्यवस्था करला बाद विरोध करैत चोटी के विभिन्न 5 साप्ताहिक पत्रिका पत्रकार सब आइ जिला प्रशासन कार्यालय मार्फत प्रधानमंत्री के माग पत्र बुझौने अछि। राज्य आ समाचार संबंध पक्ष सब बेर बेर संचार माध्यम तथा संचारकर्मी ऊपर दुर्व्यवहार भ रहल समय सरकार केने एहन निर्णय के पत्रकार सब विरोध केने अछि। एहि पहिने पत्रिका हुलाक मार्फत अन्यत्र पठौला पर निःशुल्क पठाबऽ के व्यवस्था रहल समय सरकार एहन नीति लौला बाद पत्रकार सब मार में पड़ल बिम्ब साप्ताहिक के संपादक रामहरि ओझा जानकारी देने छथि। सप्ताहक पहिल दिन आइ छापावाला सोनाक मोल प्रति तोला 57,000 रुपया में कारोबार भेल अछि। एहि पहिल सप्ताह प्रति तोला 57,110 रुपया में कारोबार भेल सोनाक मोल प्रति तोला 110 रुपया आइ कम भेल नेपाल सोन चांदी व्यवसायी संघ जनौलक अछि। अंतर्राष्ट्रीय बाजार में अमेरिकी डॉलर के अवस्था में सुधार आयल समय एहि सप्ताह के तुलना में सोनाक मोल आइ किछु कमी आयल संघक अध्यक्ष तेजरत्न शाक्य जानकारी देने छथि। तहिना तेजाबी सोनाक मोल आइ प्रति तोला 56,750 रुपया कायम भ कारोबार भ रहल अछि। एहि पहिलका सप्ताह सपावाला सोन प्रति तोला 56,860 छल, तहिना चांदी के मोल प्रति तोला 1,025 रुपया 5 रहल अछि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई दल सभी सहमति होते अपने पद छोड़बाक लेल तैयार रहल बतौने अछि। राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव शीतल निवास में आइ आह्वान केने सर्वदलीय विमर्श में प्रधानमंत्री भट्टराई सहमति में होते अपने पद छोड़ देबाक लेल तैयार रहल बतौने छलथि। दल सबके सहमति भेल त अपन सरकार में रहके कनिको मन नहीं रहल प्रधानमंत्री के कहब के उद्धृत करैत माले महासचिव सीबी मैनाली जानकारी देने छथि। प्रधानमंत्री भट्टराई अपन काज करऽ नहि देने उपराग बेर बेर बैसार में उठबैत छलाह। अपना दल सँ विरोध भेलाक बादो पैघ मोल चुका कऽ शांति प्रक्रिया पूरा केने उल्लेख करैत भट्टराई संविधान निर्माण में मुख्य दल सब असहयोग केने बतौने छलथि। संविधान सभा के समयावधि बढ़ाबऽ के लेल संविधान संशोधन कर घोषित चुनाव करबाक सेहो असहयोग केने हुनक कहब छलनि। तहिना एम्हर आबि कऽ बजट सेहो लाबऽ नहि देने कहि प्रधानमंत्री अपन उपराग राष्ट्रपति समक्ष रखने छलथि। नेकपा माओवादी के सचिव नेत्र विक्रम चंद विप्लव देश के निकास देबाक एकमात्र उत्तम विकल्प गोलमेज सम्मेलन रहल बतौने अछि। वो मृत संविधान सभा के पुनर्बहाली करऽ के आ अवैधानिक रूप से सरकार घोषणा केने निर्वाचन के मिति के कोनो उद्देश्य नहि रहल बतौने छलथि। क्रांतिकारी पत्रकार संघ आइ भोरे रुकुम में खलंगा में आयोजना केने पत्रकार भेटघाट कार्यक्रम में सचिव विप्लव प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई के कारण से देश संवैधानिक तथा राजनीतिक संकट में फसल आरोप लगौने छलखिन। वो वर्तमान संकट दूर करऽ के लेल पहिने भट्टराई के राजीनामा देबऽ पड़त बतौने छलथि। प्रमुख 3 दल आ मधेसी मोर्चा के शीर्ष नेता सभक कारणे संविधान सभा विघटन भेल विप्लव के कहब छलनि। नेकपा एमाले के उपाध्यक्ष अशोक राई नेपाली राजनीति में शक्तिशाली वैकल्पिक शक्ति निर्माणक तैयारी में अपने सब लागल बतौने छथि। नेपाल आदिवासी जनजाति पत्रकार संघ के दोसर राष्ट्रीय जमघट तथा प्रशिक्षण कार्यक्रम के आइ उद्घाटन करैत वो एखन रहल दल सब संहिता, सामाजिक न्याय आ लोकतंत्र के पक्ष में काज कर नहि सकलाक कारणे शक्ति के निर्माण केनाइ बाध्यता रहल बतौने छलथि। उपाध्यक्ष राय प्रमुख दलक नेता सबके एकात्मक या यथास्थिति सोचक कारणे देश अनिश्चितता के अवस्था में पहुंचल बतबैत वो एखन पहिचान, समानता आ सामाजिक न्याय के पक्षधर शक्ति सबके एकजुट भेनाइ आवश्यक अछि। संगहि ओ संविधान सभा सँ नयाँ संविधान निर्माण होबाक चाही सेहो बतौने छलथि। देशक पछिल्का राजनीतिक स्थिति के सम्बन्ध में राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव विघटित संविधान सभा में प्रतिनिधित्व करवाला 27 दल संग विमर्श केने अछि। राष्ट्रपति भवन शीतल निवास में भेल विमर्श में देशक राजनीतिक गतिरोध अंतक लेल भेल पहल की कयल जा सकैत अछि बतौने छलथि। सम्बन्ध में विमर्श भेल बताओल गेल अछि। विमर्श में राजनीतिक सहमति कायम कऽ के देश के निकास देबाक लेल राष्ट्रपति यादव दल सबके आग्रह केने छलखिन। विमर्श के बाद एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड राष्ट्रपति संग आब विमर्श करक लेल आब नहि पड़त ओहि किसिम के दल सब बीच विमर्श हैत बतौने छलथि। तहिना नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल राजनीतिक दल सबके मिलकर सुझाव दैत बेर बेर सुझाव देब नहि पड़तै राष्ट्रपति के बतौने छलथि। विमर्श समाप्त होबा सँ पहिने बाहर भेल मधेसी जनअधिकार फोरम गणतांत्रिक के अध्यक्ष तथा उप प्रधानमंत्री विजय कुमार गच्छेदार सरकार द्वारा अघन 7 गते के लिए निर्धारण कयल गेल निर्वाचन होब नहि सकत निर्वाचन आयोग के कहब के बाद निर्वाचन के दोसर मिति तय कऽ सहमति में जाय के विमर्श भ रहल जानकारी देने छलखिन। तहिना विमर्श सँ पहिने बाहर भेल कांग्रेस उपसभापति रामचंद्र पौडेल विमर्श सकारात्मक रूपेण आगा बढ़ि रहल जानकारी दैत विगत में भेल 7 सूत्रीय आ 5 सूत्रीय तथा विघटित संविधान सभा के संवैधानिक सहमति से निष्कर्ष लगाकर बाकी विवादित विषय ऊपर विमर्श भेल बतौने छलखिन। आप तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 33 डिग्री सेल्सियस अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। जनकपुर में बचत तथा ऋण सहकारी संस्था सभक मनोमानी बढ़ैत जा रहल 40 सूत्रीय मांग रखैत नेकपा एमाले युवा संगठन युवा संघ किराड़ी चौक पर कयलक चक्का जाम। प्रधानमंत्री के पदमुक्त करय के मांग करैत पड़ल रिट सर्वोच्च अदालत द्वारा खारिज। साँपक कटाई सँ महतई में एक गोटे के जान गेल। आ दल सब बीच सहमति भेल तऽ अपने पद छोड़बाक लेल तैयार रहल प्रधानमंत्री भट्टराई कहब। एहिक संग आजुक जानकी समाचार एतय सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा चाहब। समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित भेटा करब। ताधरिक लेल सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज।